आश्विन शुक्ल पूर्णिमा के दिन मनाओल जाय वाला कोजागरात के मैथिली आ मिथिला में कोजागरा समेत कहल जाइत अछि। जनकपुर धाम स्थित श्री जानकी मंदिर में विशेष भार सब लाबि कऽ विशेष पूजा पाठ के साथ कोजागरात पूर्णिमा मनाओल जाइत अछि। सीता जी के अपन बेटी के रूप में मानैत महोत्तरी के रतौली गाविस में विगत 118 वर्ष से निरंतर स्वर्गीय महेंद्र ठाकुर के परिवारजन सब जानकी मंदिर में विशेष भार पठेबाक इतिहास अछि। यह प्रचलन के ठाकुर परिवार के तेसर पुस्ता के परनाती लोकनि नवीन ठाकुर सहितक सब एखनो जीवंत रखैत एहि वर्ष समेत जानकी मंदिर में विशेष भार पठौने अछि। और अपने सबके ई भार लाबऽमे जे आब अभीके जे समयमे जे कठिनाइ है ई सनातन धर्ममे आइके युवा पुस्ताके जागरूकता नहि है विदेश नीतिके हिसाबसँ। आजकल सब अंग्रेजी चैनल देखलक ताहिके हिसाबसँ देलक आओर हमरा सब यहाँ एकर जागरूकता प्रचार कराबऽमे हमसब कहीं ने कहीं सरकार होइ या साधु समाज होइ पीछा पड़ल छी। आओर हमसब आइ 118 बरससँ अपना एहि पूर्वजके संस्कृतिके एकर का नाम है को जागृत के जागत मैथके और संस्कृतके फॉर्मूला है को के जागत। आइ रातिमे जे शालिग्रामके श्वेत वस्त्रमे माने ओसमे हुनकर जे सेवा पूजा होइ छै तऽ खीर बनै छै तऽ ओ जे भोग लागल तऽ वएह अमृत होइ छै अपनेके। एकरे भेल जे कोर जागत के जागत तेकरेके नाम है कोजागरत पूर्णिमा। अजुके दिन महोत्तरी के रतौली से शताब्दियों से बेसी पहिले परंपरा अनुसार विशेष भार जानकी मंदिर में पठाबऽ के परंपरा के शुरुआत भेल छल। महोत्तरी रतौली के जमींदार स्वर्गीय महेंद्र प्रसाद ठाकुर सयो वर्ष से पहिले जानकी मंदिर में भार पठेबाक परंपरा के शुरुआत केने छलनि। तत्कालीन जमींदार ठाकुर पुत्र प्राप्ति के कामना केने आ पुत्र लाभ भेला के बाद प्रत्येक वर्ष कोजागरात पूर्णिमा के दिन जानकी मंदिर में दही चूड़ा पान मखान सहितक भार पठेबाक मान्यता केने आ ओहि अनुसार पुत्र प्राप्ति भेला से भार पठाबऽ के शुरुआत केने छल। तकरा बाद हुनक लड़का नाती पोता होइत परनाती सब समेत एखन ओहि परंपरा के बचबैत भार लऽ कऽ प्रत्येक वर्ष अबै छथि। विधि अनुसार 108 टा भार लेबाक परंपरा अछि। ठाकुर के घर से आयल भार के दही चूड़ा पान मखान जानकी मंदिर राम मंदिर लक्ष्मण मंदिर में समेत जा रहल जानकी मंदिरक महंत राम तपेश्वर दास वैष्णव बतबै छथि। आइ नया दुल्हा दुल्हिन जे छथिन ने से आइ नया दुल्हा दुल्हिनके सासुरसँ पान मखान सबके भार अबै छै। आइके दिनमे दुल्हा दुल्हिन मिलकऽ चौपर खेलाइ छै आओर ई परम्परा जानकी मन्दिरमे बहुत दिनसँ चलि रहल छै। रतौली गामसँ भार अबै छथिन आओर एहिठाम जे साँझमे भगवानके बाहर निकालिके ओहिठाम चुमाओल जाइ छनि। चुमाओन कयलाके बादमे गाना बजाना भेल, मौध मखान पान प्रसादी सब वितरण कयल जाइ छै। आइके दिन बहुत महत्वपूर्ण दिन छै। साथे कोजागरात पूर्णिमा के दिन मिथिलांचल में सब केओ अपन अपन घर में समेत पान आ मखान खेबाक प्रचलन अछि। एहि के लेल बाजार में औजका दिन पान आ मखान किने वाला सबके समेत भीड़ भाड़ लगैत अछि तऽ मखान आ पान बेचय वाला व्यापारी सब समेत औजका दिन नीक व्यापार करै छथि। गांव में भार बोकऽ वाला लोकनि बांस के डलिया चंगेरा में भार अर्थात उपहार लऽ कऽ मंदिर में पहुंचाबै छनि। कोजागरात पूर्णिमा के राति भगवान राम आ सीता के प्रतिमा के जानकी मंदिर बाहर निकालि कऽ गीत संगीत के साथे पान मखान आ बताशा के वर्षा करबाक प्रचलन रहल जानकी मंदिरक सहायक महंत राम रोशन दास वैष्णव जनतब देलनि। कोजागरा पूर्णिमा शरद पूर्णिमाके एकटा आइसँ प्रारम्भ भेलै आओर एहि दिन जे छै भगवान राम सीताके रासमे जे छै से ई शरदके जे एकटा रासके जे आनन्द छै ताहि हर्षक लेल जे छै से ई ई ओहि समयके लीलाके हमसभ दर्शबैत एखनो निरन्तरता दैत एहि परम्पराके निर्वाह करै छी। जे आइके दिनमे जे छै से किशोरी जी आओर दुल्हा राम दुनू जे छै से श्वेत वस्त्र धारण कऽ आइ शीतमे जे छै से बाहर निकलथिन आओर ओहिठाम जे छै हुनका पान मखान दही सँ जे छै से आइ हुनका स्वागत आओर पकवानके भोग लगा कऽ पूजा आरती हेतै। आओर हास्य व्यङ्ग परिहासके जे छै से गात गीत गान होइ छै आ ई एकटा प्रेम रसके जे छै से एकटा मनोहरमा एकटा दृश्य जे छै से उद्गम होइ छै, जाहिसँ एकटा भक्तजनमे जे छै जनमानसमे एकटा प्रेम बन्धन अटूट सम्बन्धके एकटा सेहो दर्शन करबै छै। हिन्दू संस्कृति में 12 महीना के 12 टा पाबनि के अपने अपने महत्व अछि। तिला संक्रांति के दिन घिउ खिचड़ी खेबाक, भादो में होबयवला चौरचन में दही पूरी खेबाक, दीपावली में घर अंगना सफा करबाक जेहने एहि पाबनि में दही, पान आ मखान के समेत विशेष महत्व रहैत अछि। त्रेता युग में भगवान श्री कृष्ण एहि दिन रास लीला केने आ एहि दिन में चंद्रमा चकोर में अमृत वर्षा होयबाक भेलासँ मिथिलावासी लोकनि औझका राति खीर बना कऽ अपन छत में राखि कऽ प्रात भेने प्रसाद के रूप में ग्रहण करै छथि। तहिना कऽ मिथिला क्षेत्र में नवविवाहिता दुल्हा के घर में कोजागरात पूर्णिमाक दिन दुल्हिन के घर सँ उपहार पठेबाक प्रचलन अछि। एहि अवसर में नवविवाहिता दुल्हिन के घर सँ पान मखान, काजू बतासा, मिश्री लगायत के परिकार उपहार स्वरूप दुल्हा के घर में पठाओल जाइत अछि। दुल्हिन के घर से आयल पान तथा मखान दुल्हा के घर में चुमाउन अर्थात विशेष पूजा पाठ कयल जाइत अछि। खास कऽ औझका दिन ब्राह्मण आ कायस्थ जाति में नवविवाहित दुल्हिन पक्ष सँ दुल्हा के घर में पान मखान, चूड़ा दही, फल फूल आ मिठाई सहितक पकवान सब पठेबाक परंपरा अछि। कोजाग्रत पूर्णिमाक दिन मिथिलांचल में समेत राति भरि जागराम बैसबाक प्रचलन अछि। कोजाग्रत के अर्थ राति भरि जगनाइ समेत होइत अछि। कोजाग्रत पूर्णिमा के राति धन के देवी माता लक्ष्मी पृथ्वी में घूमऽ अयबाक आ जेकर घर के केवाड़ खुला रहत ओहि घर में बास बैसबाक धार्मिक मान्यता समेत अछि। साथे उजुका दिन मिथिलांचल में सब केओ पान आ मखान अनिवार्य रूप सँ खाइ छथि। ई एकटा परंपरा अछि। एहिके लेल बाजार में उजुका दिन पान आ मखान के नीक बिक्री समेत होइत अछि आ व्यापार समेत। आश्विन शुक्ल प्रतिपदा के दिन से शुरू भेल दुर्गा पक्ष अर्थात दशई पाबनि आइ कोजाग्रत पूर्णिमा के दिन महालक्ष्मी के पूजा आराधना क राति में जागि कऽ बैसला के बाद समापन होइत अछि से मान्यता अछि। लक्ष्मी पूजा के 15 दिन आगू महालक्ष्मी के आराधना कयल गेल भेला सँ एहि पाबनि के विशेष महत्व अछि। एहि पूर्णिमा के कौमुदी समेत कहल जाइत अछि। महालक्ष्मी संगे आइ हाथी में सवार इंद्रदेव के समेत पूजा होइत अछि। आश्विन शुक्ल पूर्णिमा सँ कार्तिक शुक्ल पूर्णिमा धरि कार्तिक स्नान कऽ घर घर में विशेष रूप में कयल जाय वाला तुलसी पूजा समेत आइए सँ शुरू होइत अछि। आश्विन शुक्ल पूर्णिमा सँ कार्तिक स्नान कऽ कऽ महापातक सँ समेत मुक्त होइत अछि से धार्मिक विश्वास अछि। कार्तिक स्नान केनिहार सब आइ सँ कार्तिक शुक्ल पूर्णिमा धरि दू दल भेल मांस, मुगी, मौसरी, चना, भटमास आदि अन्न खाइ नहि होयबाक शास्त्रीय मान्यता समेत रहल बताओल जाइत अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।